जीजाजी गोर लगै छी, हम फोफी। आहा साली जी। हाँ जीजाजी, केना छी यौ? बढ़िया छी, अहाँ ठीक छी ने ये? हाँ यौ, हमहूँ तऽ ठीक छी। की ए कहू साली जी, की बहुत दिन के बाद याद केलहुँ हमरा। बहुत दिन के बाद हम याद केलहुँ हँ। अगर हमर बस जे चलो तऽ हम तऽ सब दिन अहाँके फोन करब, अहाँ से बात करब, लेकिन अहीँके याद नहि अबैत रहै छी हम। अरे तोरी के, की कहै छी, हम तऽ अपने रहै छी काम काज में लागल। साली जी, एगो बात कहू? की बात यौ? कहू ने। एगो बात कथी, अहाँ दूगो बात कहू, अहाँके जते मन करे ओते बात कहू। अरे चाहै छी बड़का होली अहें जरे खेली। कि माय के माय, सच में? हाँ ये। बाप रे बा, हमरो तो कते मन कर छले कि होली हम अहाँ के साथे खेलो। आहाहाहा, देखियौ देखियौ, जे मन में विचार ने छलियै सएह बात भेलै ये। हाँ ये जीजाजी, ओनाहि तो एकरा साथे तऽ हम बड बोर भऽ जाइत रहै छी। होली में खाली पी कऽ सुति रहत, कनिको नहि होली खेलत हमरा जरे, कनिको नहि। हमरा तऽ शौख लागले रहि जाइ है। के सारू ये? हाँ यौ, अहाँके सारू। ओए एक नंबर के चोट्टा है सारू। जीजाजी, अगर अहाँ एबै तऽ एहि बेरके होलीमे कते मन लगतै, कते मन लगतै। भरि मन हम अहाँके रंग लगायब, अहाँ हमरा रंग लगेबै, अबीर लगेबै, रंगमे तऽ पूरा भिजा देब। आहाहाहा, एहन बात बाजि कऽ हमरा एते जल्दी नहि बात, एते बात कहू, बुझलहुँ? अच्छा। कहू तऽ हम आबी। अहाँ जल्दी से आबि जाउ ने, तऽ देर कोन बात के? उएह ने, होली के 2-3 दिन टाइमो है, तब हम चलि अयतहुँ। 2-4 दिन रहब, हँसब खेलब, अहाँ जरे भरि मन बतियाब। ओना तऽ फोन पर नहि बतिया सकै छी ने, ताहि तऽ दुआरे। ठीक छै, हम आइ आबै छी की? पक्का? एकदम पक्का। जल्दी आउ, रखै छी। राख। गे माय गे माय, जीजाजी एहि बेर होलीमे हमरा साथे रहतै, कते मन से हम होली खेलबै। एहि बेर हमर सब शौक अरमान पूरा होतै। होली में खूब खोल के होली खेलबै, रंग में नहा जेबै हम, तऽ रंग में नहा जेबै आ जीजाजी कहाँ गेलियै? आहा। हरदम देखैत रहै छी मोबाइल हाथे मे। ओ ककरा से बतियाइत रहै छी? ओ कनि सहेली के फोन आयल छलै हन। सहेली के? हाँ, ई होली के हाल समाचार पूछे छलै कि होली में कत केना की रहतै, नहि होली रहतै। के? हाँ। की सब बनेतै से पूछै छलियै? हाँ हाँ हाँ, केना की सब। देखू नंबर। नंबर? देखू ने। कहली ककर ने- नंबर छियै? कहली तऽ सहेली छलै हन। अहाँके मना केने छी ने हम से नहि बतियाइ ले। ये तो सहेली सबसे बात नहीं कर सकै छियै। तऽ सामने मे बतियाइल करू। देखू नंबर। जय। देखू ने, ई सारू के नंबर छौ। सारू के नंबर? हाँ। ओ हाँ, दीदी बात करै छलै हमरा जरे। दीदी। दीदी बात करै छलै? हाँ। लागै छै सारू बात करै छलै, एहिमे टैपो भऽ गेल छै आ अथी करै छी। आँय गे माय गे माय। गै गे माय गे, कोन छी अखुन काज में चाची ककरो ठकि लियै? नहि, हम हैं? किया अहाँके ठकब यौ? अहाँ हमर सैं छी, हम अहाँके किया ठकब? बिन कहल बात करऽ लगली तऽ ठकराइए ने भेलै। हम नहि बिन कहल बात करै छी। मना केने छी ने, ककरो से नहि बतियाइ के छै। अच्छा हाँ ठीक छै, नहि बतेबै, जाउ। जाओ, खाली एना के केस लऽ लऽ एम्हर एम्हर घुमि घुमि के स्टाइल में खाली बात करैत रहतै। हाँ यौ, तऽ अहाँके कथी हमर केस झड़कबा उठे? केस के हम काटि के फेंक दियै? होली एलै तऽ अखन से उमंग करै छै होली के अथी पर। उमकते नहि तऽ? अखन से। लो ने मोबाइल, चार्ज में लगा देबै। हम अपने हम लगा देबै। हम लगा देबै चार्ज में। हम नहि देबै। अहाँके कोनो काज यऽ? कतौ जाइके यऽ? हाँ, हमरा जाइके यऽ। की यऽ? कतौ जाइके यऽ? बात दिस जाइ छी। कोइ आलू खुने ला? हाँ। जाउ ने तऽ, लो ने मोबाइल, तब चार्ज में लगा देब सही में, जाउ। ठीक हम छै, खाना जाइ पीना छी। बना लै छी, जाउ। बाप रे बा, ई मर्दवा हरदम हमर मोबाइल चेक करते रहे, हरदम मोबाइल चेक करते रहे। देख लेबे कल के जीजा से हम बात कर छी से अब केना करते। आ दूसरा बेर जे देखते कहूँ तऽ मारते हमरा, मारते। एहि बेर तऽ बचि गेली, लेकिन अगला बेर नहि बचबै। खैर, अगला बेर हम फोन किया करबै? जीजाजी तऽ हमर आबि रहल छै, आब दुनू कोई साथे रहबै तऽ हम फोन किया करबै? हाँ। साली समीले जाइ छी अरबा, होली में एतै मजा हो। साली के धरबै भरि भरि पाँजा, टिन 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 टिन। साली समीले जाइ छी अरबा, होली में एतै मजा हो। साली के धरबै भरि भरि पाँजा, टन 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 टन। जा रहल छी साली सब मिले ला, कियाकि एहि बेरका होली सालिए जरे खेलबै। एहि दुआरे साली जरे खेलबै कि हमरा कनियाके 9 महीनाके पेटमे बच्चा छै। अब ओ लत बदायल है, ओकरा नंग रहितहुँ तऽ होलीमे एको रत्ती मने नहि लगितै, किया तऽ ओहि बेचारीके रंगो नहि लगा सकै छियै। जखन ते हम अपना बहूके रंग लगेबै तखन ते पेटमे का धियापुताके सर्दी भऽ जेतै। आ सर्दी भऽ जेतै तऽ पोटा लैए के निकलतै। ताहि दुआरे हम सोचलहुँ कि बहू से कोनो छल कऽ कऽ आ तब जाइ सालीसँ मिलै लए। आ बहूके कहलियै कि हम आबै छियौ सिमरियासँ। सिमरिया कथी लए जायब, जा रहल छी सालीसँ मिलै लए। एहि बेरका होलीमे तऽ धमगिज्जर होली खेलबै साली जरे, बड़का रम्फ तोड़बै खुट्टा आ तब साली जरे बढ़िआँसँ धमगिज्जर होली खेलबै। दाइ गे दाइ, अते दिन से टीवी चलि रहल है, लेकिन आइ तक हमरा ई नहि समझ में आयल कि एहिमे ढोल वाला, बाजा वाला, हारमोनियम वाला कतऽ है, आ छौरी सब जे नाचैत रहे है उ केना के एहिमे अटल है के हमरा से नहीं समझ में आवे है। ओतबे दूर में नाचैत रहे है आ हाइट है ओते ओते होते, तऽ एहिमे अटि केना जाइ है, ई बात हमरा अखन तक नहीं समझ में आवे है। कोइ छी रे तकिया। अंगना में? की भाई, की भाई? जीजाजी, यौ जीजाजी, हम घरे में छी। यौ जीजाजी, कतऽ गेलौ यौ? जा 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 जा, बुझा गए। बुझा, होली से पहले किया बजारि देलहुँ अहाँ हमरा? आँय, उठू नहीं। अखन तऽ होली बचले है ये। उठू उठू। बुझिया तऽ देखियौ। छोड़ू हमर साड़ी। आइ तऽ एहि बेर तऽ होली में मन लगतै। बड्ड मन लगतै, बड्ड मन लगतै। ओ बल्ले बल्ले, ओ बल्ले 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 बल्ले। साली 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 जी, साली जी, हाँ, साली जी, जी, हाँ, साली जी, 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 साली जी, जी, साली जी, साली जी, जी, साली जी, साली जी। एहि बेर तऽ होली में एहि बेर हम मन के- गिच्चर होली है अंगना में खेलबै, बुझलियै? अहाँ जा रे रंग के बाल्टी लबाय अहाँ के देह पर प्लाट भिंद। अच्छा, बाल्टी भर के रंग हमरा पे उझलबै। हाँ ये एहि बेर होलिया में टन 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 टन, एहि बेर होलिया में चोलिया भी जाएगा, सारू से मैं नहीं डराएगा। अच्छा। एहि बेर होलिया में चोलिया भी जाएगा, सारू से मैं नहीं डराएगा, मैं नहीं डराएगा, मैं नहीं डराएगा। आ खसी के मांस, खसी के मांस नचो नच खाएगा, आई बेर गारा दा मचाएगा। अच्छा। ओ खसी के मांस नची नची खाएगा, होलिया में गारा दा मचाएगा। की साली जी, हाँ, ओहि पर तो होली में गर्दा मचा दे के है, बुझलिए कि नहीं? अहाँ के देख के तो लगे है कि एहि बेर हम तो नहीं बचबै, नहीं बचबै, एहि बेर हमरा कहीं के नहीं छोड़ब अहाँ। एहि बेर मूड बना के आयल छियै ये साली जी, अब की खड़े खड़े अंगना में हम गप करू? आँय, अरे बैसियो ला तऽ एको बेर कहू। अहाँ चलू घर में, हम आबै छी पानी लऽ कऽ। अच्छा जल्दी समय आओ। अहाँ जल्दी झोरा जाउ। लऽ के चलै छी। अयली हम। आओ जल्दी आओ। बाप रे बाप, मजा आबि गेलै, मजा आबि गेलै साली से मिल मिल के। देखा तऽ घर दुआरि बड़ सुंदर बनेने छी साली जी। नीक लगे है ना? आहा, बड़ नीक लागैया। ए लिया पानी पियू, वैसे भी गरमा गेल हो अहाँ। अरे कोन पानि दै छी, ठंडा दै छी कि गरम? अहाँके कोन चाही, ठंडा कि गरम? अरे ठंडा चाही हमरा, किया तऽ गरमा के तऽ एक तऽ एबे केलहुँ, रौदा में गरम भऽ गेल छियै ने। तऽ हम ठंडे पानी दऽ रहल छी। अरे अपने हाथ से पिला दिअ ना। अच्छा। हाँ। अपने हाथ से पिला दू? अरे एते दिन के बाद मुलाकात भेलै लिअ तऽ ना। अपना हाथ से पानिओ नहि पिला सकै छियै? तऽ पी लिअ ना, मन लगे है पियऽ में। बड़ सुंदर, बड़ सुंदर, मन लागल पिए में तऽ एकदम आनंद आबि गेल। सुनो, सारू कतऽ गेल? सारू के बारे में तऽ पूछू नहि। अरे की भेल? यौ जीजाजी, की कहै छी अहाँ से जे बात करेला, दाइ गे दाइ, हमरा की की नहि करऽ पड़े है, की की नहि करऽ पड़े है। मोबाइल के हम सात तहे नुका नुका के लाबै छी। अच्छा। तकर बाद अहाँ से बात करै छी, आ ओहो जे देख लै है, हाँ। नंबरो चेक कर लै तऽ बुझि जाइ है, तऽ चार चोरी के मारि हमरा मारे है। बुझिए तऽ। चार चोरी के मारि मारे है हमरा। एक नंबर के हरामी अहाँ के घर वाला ये। ओ तऽ एक ठीके नंबर छै। के कुत्ता कमीना है अहाँ के घर वाला। एक नंबर के। साली जी। की कहै छी यौ? कहलहुँ सारू तैयो अखन कतऽ गेल ये? गेलै खेती में आलू खुनै ला। आलू खुनै ला? हाँ। कते देर तक चलि आयत? साँझ तक चलि एतै, 4-5 बजे तक। तोरी बहिनी, साँझ तक से चलि आयत? हाँ। तऽ हमरा देखते मात्र ओकर तऽ पारा गरम भऽ जाइ है, फेर ने बवाल करे लगे। बात तऽ अहाँ सही कहै छियै। हमरा ओहिसँ पहिले इकलै के ये। नहीं जीजा। किया हम सारू रहत तऽ हम नहि अटकब। नहि। ए, अहाँ अतै रहबै, जे होतै से हम देख लेबै, अहाँ चिंता नहि करू। से तऽ साली जतऽ रहतै ततऽ डर कथी के? वएह तऽ हम छी ने, अहाँ डराय के नाम नहि लिअ, कनिको नहि डराउ अहाँ। कथी होतै? अहाँ खातिर हम दू थप्पड़ मारियो खा सकै छी। अरे बाप रे बाप, साली ये साली। जीजाजी, एकटा अहाँ अहीं जे तऽ छी। कुमार में हमरा लग रहै छलहुँ तऽ बड्ड मोन लागै छलै। अखन तो उ दिन याद यऽ जे आम वाला खेती गाछी में मचन्ना पर जे सुतै छलियै, बाप रे, दोपहर के कते मजा आबै छलै। कूलिंग कूलिंग हवा चारू कता से आबै। एकटा अहीं छी कि हमर दिल के फीलिंग बुझै छी, नहि तऽ ओ मनसा भैंस में ओकर में कोनो फर्क नहीं, एक नंबर के गधा है, गधा। अहाँ घर वाला के लाइक के परेशान छी, हम अपने घर वाली के लाइक के परेशान छी। आ ये सही कहै छियै, दीदी के पेट में तऽ धिया पुता है, तऽ केना की है, कहिया होते की बौआ? कहै छी, जहिया से अहाँ बहिन के पेट में धिया पुता भेलै हन आ डॉक्टर लग लऽ गेल छलियै ओकरा जाँच ताँच करबै लए, तऽ डॉक्टर मना कऽ देलकै। की? कहलकै जब तक धिया पुता इसको हो नहीं जाएगा तब तक आप लग में नहीं जाइएगा। के आब ओहि दिन से हम हइटे के रहै छी, बथन्ना में अकेले कौआ काठी जकाँ बढ़िया पड़ल अकेले रहै अहाँ छी। रहै छी, लेकिन ई बात कखनो अगर जे मनो होइया जाय तऽ अहाँके दीदिया भगा दैया। अब की कहू? केना नहि भगायत, ओकरा पेट में धिया पुता जे है। अहाँ ओतऽ परेशान रहै छी, हम ओतऽ परेशान रहै छी। उएह तऽ मन बहलाबै लए चलि एलहुँ अहाँ ने। अच्छा। अरे कहलहुँ धूप में से एलियै, आराम कऽ लै छी। नहि, हम खाना पीना बना के आउ। आहा, खाना पीना छोड़ू अखन। खेबै नहि अहाँ? पहिले आराम करे दिअ, अहूँ आराम करू ने कनि। हाँ हाँ ही हेतै। कहिना करू ने गप सड़का हेतै, हाँ ही हेबे करतै। आलू खुनै लए आलू हन, सब बनैया सुगर कोरि देलकै हन। मौगिया एको बेर नहि आबै छै देखै लए, से देखबो करतै कनि ओगरबो करत, सेहो नहि आबैया। भरि दिन रहैया फोने पीछे मौगिया लागल। ओकरा तऽ जेबै तब बतेबै हम मौगियाके। कहाँ गेलियै? भरि दिन काम करै छी, भरि दिन कतहु जाइया से नहि के मौगिया। एकरा तऽ हम देखै छी घरमे लागि मौगिया। अरे बा गे मौगिया, कथी भेल? काम धाम नहि छौ, भरि दिन सुतल रहै छी। तऽ कथी करी? तऽ हम पहाड़ तोड़ा जाओ? पहाड़ नहि तोड़ जाओ। उठू उठू उठ उठ। अरे बा, ई सारू छै पजले रे। हे सारू, उठै छी कि नहि उठै छियै? सारू नमस्कार, नमस्कार। नमस्कार करै छी सारू? तोरा तऽ हम की ने कह देबौ। जा जा, इएह सब होइ छै। अरे कथी भेलै से? कथी नहि भेलै, हमरा परिवार लग किया एलही? अरे साली है हमर, तऽ हम नहि एबै साली तऽ छै के तै लए दोसर की? तोरा? ये तऽ हमर जीजा तऽ हमरा नहीं एतै। ताहि दुआरे तू मोबाइल से भरि दिन बतियाइत रहै छली तऽ कथी? संगे से तऽ कथी भऽ गेलै बतियाइ छियै तऽ? हमर की जीजा भऽ तऽ गेलै? हम बतियेबै तऽ के बतियेतै? सारू घबराउ ना, यहाँ घबराउ ना। कथी ए घबराउ? बड़का होली। पहिले मराउ, पहिले नीचा उतरू अरे पहिले। सुनू ना, ए बड़का होली अते मनेबै हम। हाँ, बुझलहुँ? तो हम नहि खेलऽ देब, से कहि दै छी साली। ई कोन बात बाजै छी सारू? ई की बात बाजै छी? नहि रह देबै बेर होली साली में। समझाओ ना, समझाओ ना अपना घर। एहि बेर मात्र रह देना होली में। तोरा कहले हम रह दिया, नहि रह दिया। साम तऽ एक नंबर खच्चर नंबर वन छै। ए, कहाँ खच्चर है क्या? कहाँ छै? हम की आना कह रहै छै, आना रहै छै। की कह देलहुँ अहाँके हम खच्चर छी? आना पजा करै छै। अहाँ परिवार लग जब अहाँ पजा करब तऽ की करबै? अरे हमरा परिवार लग अहाँ किया जेबै? तऽ हमरा लग किया आबै? अरे हमर साली भेलै तें एलियै। ओहिसँ नहि होइ छै, साली रहै कोइ नहि। बुझल, ओहिसँ किया नहि हेतै? आँय, सीधे किया दे दे फेर दे ये, कोइ नहि कहत। बेसी नहि बाजू, बहुत भऽ गेल। जुबान सम्हारि के ओहो बाजू। सम्हारि के बाजू, जुबान सम्हारि के बाजू। पहिले निकलू ना, पहिले निकलू ना, जूता की दै छी, पहिले निकलू ना। ओ जूता के लड़ै छी। ओ, ई छोड़ दियौ ना। हे, साली जी ये समझाओ सब होइ छै। घर वाला के समझाओ, आँय? समझाओ। या करै छी? कथी छियै? कैला तऽ लड़ै छी बिना मतलब के, छोड़ि होली दियौ। होली खेला होली। ओ कैसे कैसे जीजा अपना साली साथे होली नहीं अहाँ खेले? नहि खिसियौ। अहाँ किया नहि खेलऽ दे? किया नहीं खेले देबै? ओनाहिते। अरे आइ भऽ गेल बियाह तऽ कहै छै हमर बहू यऽ, आ कुमार में तऽ हमरे लग रह चले नहीं ते कुमार में। हाँ यौ, बात अहाँ बाजो। हम की बात बाजू? ठोंठ पकड़ के दाबि देब सारू। देख लियौ, देख सारू, लियौ, देख से कहि लियौ। दै छी। हमरा देखियौ केना सारू। ओहि भागू नहि तऽ नहि रहब देब होली में। बड़ सारू छी, ताहि दुआरे अहाँके हम लिहाज कर छी। जीजाजी, छोट छै। जीजाजी नहीं जाओ है, नहीं नहीं जाओ। तो लठिया होली देब खेलब लाठी अहाँ लऽ के। जरा, होली खेलब अहाँ जरा, नहीं जाओ अहाँ। ढेन मना करिए मुखिया। की कहै छी साली? भाग ले सुनू। अरे जता अपमान हुआ ओतऽ नहीं रहे के चाही। छोड़, छोड़, छोड़। ये करत बुझै है। हम के बुझी? ठीक छै सारू, अगर अहाँ हमरा नहीं रहे देबै एतऽ तऽ हम जाइ छी। हाँ, जाओ। हम जाइ छी। आज तारीख से हम अहाँ दरवाजा पर पहुँच नहीं आयत, नहीं आयत, जाओ, भाग। एना नहीं बाजू। नहीं नहीं, अहाँ के घर वाला से रिश्ता हमरा भनबै के नहीं या, नहीं भनबै के या। अहाँ भनबै नहीं भाई के साथ के खत्म। अहाँ भना लेब हमरा, बुझलहुँ? ककरो हम घर जाइ में छी। घुसि जायब। जीजाजी, ककरो घर होली के ना खेलबै हम। छोड़े छी, हाथ मिलबै, हाथ मिलबै, तब वो दे छेबे करे एकरा पर। जाओ, भाग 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 भाग। जीजाजी जाओ। जाइ छी, टाटा। अगर मिले के है नहीं, नहीं, तऽ अथी नहीं करै रह जायब अहाँ तऽ हमहूँ आबि जायब। छोड़े छी कि नहीं छोड़े? चल, भाग, भाग। बुझियौ तऽ कहियौ तऽ केना केलकै हमर घरवला। जीजा हमर एलै आ से मारि पीट कऽ धक्का दऽ दऽ कऽ भगा देलकै। कते हम सपना देखने छली, शौख अरमान छल कि एहि बेरके होली हम जीजे जरे खेलब, लेकिन से भगा देलकै। अब हम केकरा जरे खेलियै? कनि अहाँ सब कहियौ तऽ।